देखै छियै ई बकरी वाली सबके एको रत्ती लाज विचार होइ है कते फड़ल रहे वही बीच में घिउरा झिमनी सब आ एको गो नहीं रह देने बाजार जाइ छी तऽ दुइये चारि किलो लै छी तऽ 500 600 रुपया के भऽ जाइ है एको गो नहीं रहे देने सभे खिया दै है अनेरे छोड़ दी तऽ नहीं खैतै मन तऽ घोर भऽ जाइ कि जाने गेलियै केहन केहन मौगी सब हो जाइ छै गाँव में सौतीन सब दोसर के साँक के फंसा लेलक आ ऐस मौज कैलक गेदिया गेदिया ई सौतीन केकरा ये खार भऽ कऽ गारि पढ़ी है केतनो सौंसे गाँव के लोग थूक धरतै ना तो लाज बीज शरम रहतै तकरा नहीं लगतै बिना लाज ई वाला के सौतीन केकरा गारि पढ़ी एते गे तू हमरा सौतीन कहलियो सौतीन गै सौतीन गै तू हमरा देख देख कऽ ककरा गारि पढ़ै छी आँय गे सौतीन गे हम तोरा गाड़ी पर छी से तू हमरा गाड़ी पर ले के छै तू हमर से हम तोरा टकबू गे गेदिया गेदिया गे सौतीन हमरा घर वाला नहीं छै हम ककर साई के फुसला लेबै कह तऽ तू ही हमरा कनी आँय गे तो तू ना पटियाइले छै त तोरा केला लग छौ भकभका के मिरचाई नहीं आँय गाँव में ओहने शोर भ गेल हौ से हमरा घर वाला के फंसैले छी आ उल्टा गाल बजी छै कलगौनी कहाँ के गे सौतीन केहन अभागल छै से एगो साई के नहीं सम्हारा सकै छै केहन छै से साई अभी हमरा लग जो फसैने छी जे करऽ के से कऽ लिहे गे दीदी गे दीदी गे माँ गे माय गे डिठदानी कहै छी बोलो फंसैले छी जे करे के से कऽ ले गे तोरा लाज बीज नहीं लग छौ को गतर में सौंसे गांव के लोग चर्चा पर चर्चा कर छौ शर्म से डूब के मर तोरा गेल। तते लाज बीज होई सौतीन कहाँ के आ रहबे कर त तू कथी कऽ लेबे आँय एक तऽ देखने नहीं दै छै करी किया कहीं के हमरा गारि पर ले तभी से तू हमरा मारबे मारबू नहीं हमरा त सौतीन हमरा कहीं के के पैसा हमरा जोरे लड़ै छै गे सौतीन कहीं के तोरा कोन भतार बचबी तू देखी देखी तू कोन साई बचे कोन साई? जे गाँव के लोग के बचे हमरा सौतीन गारि पर ने गारि पर ने। जो जकरा बजा कर तू तकरा लै है सौतीन कहीं के माही ना तू कन सौतीन हमरे साई के पैसा चूस के खा जा हमरे मारबे हमरे मारबे ले सौतीन कहीं के ले ले सौतीन ले सौतीन ले सौतीन कोन साई अभी बचबा से हम देखै छियो जो ना कया ही भतार के सौतीन कहीं के हमरा मारी है जो ना जे हो तू बचबा से कही आब हमरा से के लड़। धोचियाई हाँ, के हमरे हाँ, खा के हमरे हाँ, के मारबे हाँ, जो जाय ना। तू पंचायती बैठा जो दे बैठा लिहे। जाय तू छोड़बू ना जो ना फरियाली से है निकाल जो फरियाली है देखै छी कोन धोछवा धोछिनिया अभी एक तऽ ई बेटखौकी के बेटा बेटी सब है साग पात तोड़ लेना या चलो अलै कखन एलियै ये कथी भेल केना भेल पैसा वैसा के जमीन रखा गेल बैंक में हे कन्या हे पैसा छोड़ा लेले होते आ बिजनेस में लगा लेले होता ये सुनू ना हम कथी सोचलिया जे पहली कमाई जे आयत ना तो वही ढौआ सब प्रसादी कीन के आ जानकी मंदिर में चढ़ाई आयब नहीं हाँ है कन्या हाँ चलिए जानकियो मंदिर में आई साहेब गुरु के दऽ अबै तू तू सब चुप साहब गुरु के दया छै जानकी मंदिर में चल जाइ छै पैसा पैसा करै छै पैसा छुट्टी तब ने साहब गुरु के दऽ देबी अब जानकी मंदिर में चढ़ा देबी ये कैला अहाँ पिता गेली अखन के बात नहीं कहै छी पैसा आबऽ लगतै तब ने कते दिन आरो टाइम लागत से हाँ रे बेटा ठीक है तऽ कन्या कहै छौ पहिने बेरमे पूजामे दै छै तऽ नफा सफा बेसी होइ छै बुझली घरोमे पूजा कऽ लेब आरो खुशहाली होतै नहि तू सब नफा आ खुशहाली के बात करै छै अरे कथी भऽ गेलै से एको बेर नहि जाने के कोशिश करै छै आ ई करब तऽ ऊ करब तऽ मंदिर में जायब तऽ साहब गुरु लग जायब जाइत रहिए तू सब ये तऽ कथी भेल तऽ खोल के कहब तब ना खोल के अहाँ सब बुझै छियै कथी कहऽ चाहै छी से हम सब तऽ इहे बुझै छी जे जमीन राखि के अहाँ पैसा निकाल लिअ आ बिजनेस कऽ लै छी अहाँ आ शिव मिल कऽ कते से जमीन रह के जमीन ही शिवा नाम के आदमी ही रोक का देने रोका अहीं अपना जमीन के के रोका कऽ देतै उहे तो नहीं मालूम है गेल चली बैंक में तो बैंक के कर्मचारी कहै छै कि अहाँ के एहि जमीन पर लोन नहीं देब अहाँ के जमीन लोन ला लेने छी एहि पर शिवा नाम के आदमी हवा रोका का देने ओकरा से अहाँ कर्जा वर्जा लेने छियै से जा पता लगा के आउ गा अरे फिर जाके ओकरा जमीन दऽ देली रे केहन छै कुपातर रे ओहि शिव के चक्कर में पड़ के उ कोढ़ी बाप सब धन उ अपने जाय भी जाय कऽ देतौ तोरा बर्बाद कऽ देतौ गे तू सब कैला ने बात बुझ छै कैला हमरा दोस्त के नाम कहै छी हम अपना दोस्त से कहियो पाइ नहि लेबै ओकरा नाम केना हम जमीन अथी कऽ देबै तऽ केना हका छै शिवा नाम के आदमी जे अथी रोका के नहीं जमीन हाँ शिवा शिवे कहलकै या हमरो सारा पीत लड़ल लेकिन उ मिलली ना मिलती ना तब ओकरा हम सार के ओकरा हम देखबै, लेकिन हमरा नहीं ओकरा हम कहियो कोनो कुछ रखने उखने छियै, ना ओकरा से पैसा लेने छियै। तू केला जमीन रोके कर देतै? त के कल का भूत बताला का अपने मने कागज पत्र चल जाइए तो सब होता। तू चुप ना, ये तो समझ में ना आबैया कि शिव हमरा तो नहीं रखल किए कैला जा जी शिव दोस्त के हम अथी करबै। जेहो कनी मनी जन मीन चले सेहो अब हाथ से निकल जती परिवा सब चल के दारू पीने रहिए बैठ बर्दम दारू पिए जाए अब। गए तू सब चुप, खाली जे है मनोज से बुझे से फेर तू हमरा दोस्त के नाम लगे से कि हम अपना दोस्त लग गेल चलिया, लेकिन हमर दोस्त से क्लियर कलक ई शिवा नाम के आदमी है रोका कहने, लेकिन हमरा दोस्त के शिवा नाम है कि हमरा दोस्त के शिव नाम है। ये शिवा शिव में कथी का फर्क है, ओतबो दिमाग न हवा। अरे बैंक में ये कुन को अक्षर के फर्क हो जी गलक कि शिवा नाम के आदमी आके रोका कर दे बा, जाओ छानबीन करूगा। अहाँ के ना उ जहर मोरा खिया देले हब बुझली कि ना? दोस्त हमर क्रिया खाइत रहले कि दोस्त हमर नाम कथी से कहू, देखू त नगिरता में सही देखा देलकै या। अब हम की जाने गेली की लफड़ा है, कथी करै छी दारू पी पी के से नहीं जाए। तू तोरे के हाथ से हमरा रहू है घर में, हमरा पागल कर देबे तू सब बुझले कि नहीं, हमरा अपने बेचैन भ गेल। जियो जमीन जता चली सियो हाथ से निकलती अब केना को कई घर आ गाड़ी बढ़ती से नहीं होई अब। दैया एते बेद भग नहीं बदल खसुआ के कभी कहाँ फोन के लिया अभी तक ली नहीं, पूरा गांव ने हमरा बदनाम करा देने, ओकर बहू हमरे रही बताना मारत हमरा ताना मारत। बाप रे बाप, ते धूप में हारे से कथी कथी बच के सौंसे चमड़ा त कारी भ जात। चमड़ा कारी नहीं भ जेती त अहाँ टेंशन देबी त। डार्लिंग अहाँ के हम कहियो टेंशन दै छी? यो अहाँ त हमरा एहिमे छी करल एहिमे। हमें कोर फुटा कहीं के हमरा जब माया कर दी त हमरा ओने गार बात सुने थे, बहुत टोला ने बदनाम कर देने छी अहाँ के बहु हमरा ते गार पर लगा सब लोग बेइज्जती बात करे लगा। अहाँ के गार पर लगा हमर घरवाली ओकरा त हिम्मत आइ हम देखियो की करै छै ओकरा जाइते घर ओकरा जे चमड़ा ओ दारि देबा, ओहि चमड़ा के जे जूता बना के आ ओहि जूता लगा फुटबॉल हम खेलबै। अहाँ के घर पर तू जाऊ यहाँ ओते झूठ किला बाजी छी, फुटबॉल अहाँ ओकरा कथी बनेबै, क्रिकेट के बॉल त अहाँ के बना देने, अहाँ हमरा ल बनाइ त झूठ बाजी छी। हे डार्लिंग अहाँ नहि कानू न, अहाँ जे कहने छी त जान छियै हमर छाती फटैया, ताहि दुआरे अहाँ नहि कानू। चुप चुप चुपू ना अहाँ आ देखियौ ने हम की करै छियै। हमरा क्रिकेट के बॉल बनन है वही बॉल लगा हम क्लीन बॉल नहीं करलियै त हमरो नाम शिवा ने। बोरे बोरे उस दोचिनी हमरा जतरा बिगाड़ देलक, हम झिमनी तोरी चली वही टाट पके त हम तभी त न लीरी बीरी कर देला माथा फटी हमरा ये। अहाँ के उ गारि पढ़त ओकरा एते हिम्मत भ गेलै ई खा खा के जे पल्सर जकाँ मोटा के जे बैठल है पूरा मोटाए हम निकाल देलियै। अहाँ के झिमनी तोरे खाल में जे गरियो लगा त हम कदीमा जकाँ फोड़ि के ओकरा बर्बाद कर दिए त फेर हमरा कहब अहाँ अहाँ टेंशन नहीं लियै, एकर चिंता नहीं करू। से हम कहै छी अहाँ जाले ओकरा नहीं मारबी ताले तकले हम कहते रहब। डार्लिंग अहाँ साफे चिंता नहीं करू, हम कहली ने कि आइ देखियौ ने ओकरा हम की दशा करै छियै। आइ जे छै ओकर बापक बियाह पितिया साग आदमी हम याद करा देलियै त फेर हमरा कहब ये चलू घर में चलू। अरे प्रिंस आइ भात सब कथी खेलियै? भात दाल तिलौरी पापड़ सब छलै। तिलौरी छलू रे? हाँ रे छोटू इहे तार हमर बाबा जोड़लकै। अरे प्रिंस इहे तार हमरा देखाबेली ना? हाँ। अरे प्रिंस तो बड़ी मोटका तार रे। हाँ मोटका तार ही तब ना बेसी का पानी अइतै, दमकल में नहाय में बड़ मजा लगी है। अरे कैसे होते मोटका तार जोड़ने ना? सुना प्रिंस नहाय जे ने तो हमरो कहिए कि हमहू आबू कपड़ा सुन के। रे प्रिंस देखी ना हे अमर काका फेरू जाई चोरी में झाड़ा फिरे, एका सबक सिखेबे। चल चल हमारे। ओ पाली जखन मन होइ छै तखने झाड़ा लागि जाइ छै। भोरे भोरे गेले छलियै आधा किलो फिर के आयल छलियै फेरो लागि गेलै। अब एहि दुपहरिया में हम कतऽ जइयै, सौंसे लोक सब है ओतऽ। प्रिंस चुपे चापे चलू की कुछो नहीं बजे। अच्छा हम जे कहबो से करे खाली। हाँ हमरा डर लगे, हमरा मम्मी मार। केना डर लगियो, हम छी ना, चल नहीं कत करतो। अच्छा अरे बाप रे बाप, सौंसे चोरी आदमी बुझाइ छै ओहिए झाड़ा फिर लै छी। निकल रे बाबू। अरे बाप रे, झाड़ो फिर लै छी तऽ बुझाइए जंग जीत लै छी, पूरा देह हल्का बुझाइए भऽ गेल। मन तो थ्री गनबो त भागे लगे की देखी। भाग। रे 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 सार रे छोटा रे रे जिंदारी चलियो तोरा बाप के रे सार रुक रे रे रुक रे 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 बाप के खेत बाप के खेत पाट रे सार रे रे रुक ना तेरा बुझाए तोरा पूरी चौरी तोरा बाप के रे रे सार के ना पानी ला देलियो तो सब तोर लस लस करियो बाप बाप।